बच्चा खसल लुत्ती लगल है दारू शराब में। खाए पीला घर में पैसे ना, कहाँ से ने कहाँ से नकली फकली दारू जाकर पी जाइए। एक बगल सरकार कहै छथिन कि दारू बंद हो जाए और एक बगल नहीं जाने डुप्लीकेट दारू सब कतौ से मिल जाए छै, कतौ से ना पी के ओकर ने बकर नहीं है। हमर तऽ किस्मते खराब है, कहियो हमें घर में सुख नहीं कैली जाइए। ऐसे लिए तो कितने हम कहली काल्हि खना के 500 रुपया दी, घर में कुछ नहीं खाए के है, ओला आके पैसा नहीं निकल, आ भोरे भोरे जाकर हम पी के चलि अयली। डॉक्टर हमरा कहलक हर महीने महीने चेकअप करबे ला, मुदा हम पाई के चलते हम नहीं जाइ छी चेकअप करबे। इनका नहीं जाने पिए से फुर्सत नहीं है, किया ना हमरा कपार में भगल किया नहीं। ये ये उठ ना, और के मर्दावा छै कि नहीं छै? एगो है मर्दावा छी। खाए ला तो इतने रंग के चीज है, कुछो हाँ खा लेती, लेकिन ये दारू शराब में आके की मिलैया? ये नकली फकली। ए, हटो हटो तुम यहाँ से। तुम हमको समझाओगे? तुम तुम क्या समझे हो? सबको हम तोड़ फाड़ देंगे, सबको चुला चौका के सबको हम तोड़ देंगे। अब ये दिखा है अपना पावर देखा है, हैं? कथी हम पावर देखा? कथी पावर देखा बा? एतबे कह सकले कि आरो कथी? ए, हमको समझाएगा? हमको अपना कमाते हैं, अपना पीते हैं। देखी देखी, मर जा मर जा, ऐसे नहीं कहियो तो तोहर जिंदगी एनते चल जाता, एनते तू मरिए जाबा। पिया पाए वाला के ना कुत्ता के मौत होई छै, आ नहीं छोड़बा तू एनते नाश भ जाबा। या उठो ना। हाँ, हटो हम नहीं ना जाने कोन फूटा टटीवा केहन भ हमरा नंग से हटो। केहन भ गेलै सारा धुआ, केहन हमरा कपार में बथा गेल। साग सब्जी खाए ला हमरा कते कते दिन भ जाइया, आ से हम कुछ लाबै नहीं छी खरीद के, आ पिए लागे नहीं जाने कतऽ से ने कतऽ से पैसा लबै, आ सब जाके पी जाइया। या उठले कि नहीं उठले? हैं? कतऽ गिरबै कतऽ पड़बै कहीं कहीं अहाँके ध्यान या? फिर हमको डिस्टर्ब किया, फिर हमको डिस्टर्ब किया। आराम करने दोगे कि नहीं दोगे? सारा धुआ बुझाइ छै बात से कि बड़का वीआईपी छै, करने तऽ अच्छा होइए ने, आ वीआईपी बनै छै पिए पाए वाला। एक तऽ हमर किस्मत खराब रहै छै, हम बियाह कऽ लेब। चलो हटो जाते हैं। गिर मर जो मर जो, ऐसे बढ़िया एहन साइ सब बिना सही वाली रह। केहन भऽ गेल नहि भऽ गेल से नहि जाय। चुनालाल रे, चुनालाल छियारो। कथी कहै छथिन काका? भैया देखथिन पी कऽ सुतल छै। कथी कहै छथिन? बाप रे रे चुनालाल रे रे, ई की अवस्था केन छै अपन रे रे? केनको शरम लिहाज नहीं छौ, कनिया काने होत रहल रे, उठ ना रे। क्या हुआ हमको? देखी। नहीं उठथिन काका। देखियो तो जब हम तक सब निशा नहीं एलिए टूटत तब तक ही नहीं उठै छै। हम सब एलिए के धान कटनी में का लऽ जेबै, ई तो उल्टे धंधा केन छै रे चुनालाल। काका छोड़ देथिन, हम चलै छी हिनका साथे। देखियो तो कनिया, ई अवस्था में जेबै काम पर आँय? की कहत? केना नहीं जेबै दीदी? केहन बात कहै छथिन? अरे एहि अवस्था में अगर हम आराम करबै तऽ फेर खबै आराम कतऽ करैके से? छै ने अहाँके हैं? तऽ खबै कतऽ से? पेटो तऽ छै इंसान के। भैया के हमसब समझेबै ने आँय? हमर सबके घरवाला नहि है, नहि जाइ ऐसन बात छथिन? नहीं छै, ई कहियो नहीं समझे वाला ये। समझथिन, किया नहि समझथिन? हम्म? घर में रहबै काम हाँ हाँ करबै। कनिया ठीक कहै छथिन हमर पुतहुआ, एहन अवस्था में अहाँ घरे में रहू, बाहर नहीं निकलू, बुझलियै? एकरा हम समझाबै छियै। काका घर में तऽ छियन, देखै नहीं छथिन एक डेढ़ महीना से हमरा साग सब्जी नहीं मिलैया, केवल भात खा के, खाली भात खा के हम छी। अच्छा सब केना हमर मिलत जिंदगी कनिया, कटत? चिंता नहि कथी करू, ने? सब मिलत। हाँ। हमसब समझेबै भैया समझाबै के। छियै। नहीं नहीं कनिया, अहाँ घरे में आराम करू, चलू चलू चल बुआ, चल चल काका चल। बात बुझथि ना काका, हमहूँ जवान रुकथि ना काका। देखियो देखियो, कहियो कहियो मना करे मना वहाँ करे। पर जेबै भारी उठेबै, कुछ हो जेतै ने, भारी उरी नहि उठबे के रहै छै। की करे करिया हम? छै डॉक्टर सब पहिले घर तऽ हमरा चले के चाही ना। आराम करेला कहै छथिन। तऽ कनिया खबै हम अहाँ की? घरे में रहू, बुझलियै? नहीं जाओ। बाबूजी, हम भाई, शौक भीड़ से नहीं पड़ै जाइ छै ने छियै। वहाँ पर केना काटबै? वहाँ पे भीड़ पड़े है। नहीं कन्या, चाहे कुछ हो, हमसब पेट भैया नहीं ना के मानै छै कि समझाबै। हमरा खाना पिला देथिन, नहीं तऽ समझथिन। चल बेचारी के कते दिक्कत भऽ गेलै, ई चुनालाल तऽ समझबे नहि करे है एकर। एक रति नहि बात के समझै। कते धूप निकलि गेलै। ए चलते कहै छलियै सवेरे। सुबह तोरा कहै छलियौ कि चल धान काट ले जल्दी जल्दी, धूप निकलि जेतै, है ना? काटि ले आब, कते लेट भऽ गेलै। ए देखियो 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 की भेलै की भेलै देखियो कनिया ये की भेल दीदी चलिए, चलिए, की की भेलै? भेल आँय? की भेल अरे, हम घरे पे कहै छलियै कि नहि जाउ धान काटे लए अहाँके अवस्था नहि ठीक है तैयो नहि बात मानलखिन रे बौआ कथी रे मुँह ताकै छै जल्दी जगह घर वाला के फोन करी ने चुना लाल के डॉक्टर के पास ले चलू ले डॉक्टर चलबै डॉक्टर यहाँ पप्पा हाँ हाँ किया नहीं ले चलबे कनिया कनि उठ के बैठब पहिले भैया के फोन लगाइयो ना फोनो तऽ नहि लऽ गेलियै हन फोन देखियौ ने कनिया के पास हेतै के झिले कि नहि जाउ खेत में धान आब काटे लए ओ हम देखियौ तऽ। मना करलखिन कते नहि बोले दीदी चलबै डॉक्टर यहाँ अरे डॉक्टर लग केना लऽ जेबै एकर घर वाला तऽ हेबे नहि हेतै रे ओकरा घर वाला के बुला के लाउ ना केना हम बोलैये ओ तऽ पी के सुतल है तऽ के जे केना बोलेबै हम फोन करथिन ना अरे कोई नहीं जान पहचान करो तब ना लऽ जेबै डॉक्टर लग कनिया अहाँ बाबूजी के फोन कऽ देबै कनि अपना बाबूजी के नहीं नहीं रुकथिन नहीं भैया के फोन लगथिन पहले भैया के फोन लगाइए फोन केना लगैये ओ तऽ पी के सुतल है केना लगा लगा देने के माय गे की नाम है बाबू के ढोरवा लगलो हैया लगाबै हाँ जल्दी कह गे माय गे नहीं तो नहीं तो हाथ उठा हम बात कर ला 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 बात करो बात करो हेलो समझ दियौ ढोरा जी हाँ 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 हम फोचाय बाबू बोलै छी हयो फोचाय बाबू बोलै छी यौ गे माय गे माँ हयो एतऽ से हम अथी फुकनपुर से बोलै छी फुकनपुर से यौ बाप रे हयो अहाँके बेटी के बहुत हालत सीरियस है जल्दी आबियौ हाँ हाँ बाप रे बाप हमसब मना के लेकिन नहीं धान काटे जाओ ई जबरदस्ती चलि एलखिन एहि अवस्था में ये धान कहियो काटे हमर ला बाबू के खेते में अथिन गे उ नेमहान अहाँके तऽ पी के उल्टल है घर पर की बताउ कहियो ना खेती में आबेला खेती में आउ डायरेक्ट खेतिए में छी हम सब बाप रे हाँ हाँ खेती में आप खेती में खेती में छी घर के बगल में जे खेती है धान वाला खेत में हाँ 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 अच्छा ठीक है मार रहलियै हाँ जल्दी आओ जल्दी आओ इहे सब ला बाबू मना करे छलै कि नहीं लिअ जाओ कनिया। नहीं जाओ दऽ दिअ कनिया तैयो के। जिद करके चलि एलखिन बाप रे बाप मुसीबत पे मुसीबत आवे अहाँ के मना केलू छल कि नहीं जाओ ये अवस्था में कनी बढ़िया छै तेल वेल अथी अथी लगा तेल लाल दियौ छियै जे अभी घर तेल नहीं घर पर कनी छै तेल। कनी प्यार मालिश कऽ दियौ रे बुआ रे तोरा तऽ भौजाए लागतौ कनी पूछी ने तू इएह से लोक कहै है आइ कि सस्ता रोबे बार बार आ महंगा रोबे एके बार। कोनो नीक घरमे लऽ दऽ कऽ शादी करती तऽ हमरा बेटीके आइ दुख नहि होइत। आइ ई तऽ हमर सारू फंसा देलक एकरा कपारमे आ हमरा बेटीके घड़ी घड़ी दुख तकलीफ नहि है। आइ रे बाप, देख देख कि खेतीमे कथी लए चलि गेलै। आइ आ मैं फोन कऽ के तोरा कहने रहौ कि बेटी जा काज उज नहि करिहा ओते। आइ बाबू आ तू कथी लए चलि एली धान के खेती में? देखिए समझ हम सब मना के लिए कि नहीं जाओ ये अवस्था में खेती में, आ तैयो चलि गेल जिद कऽ के। कते ने हम भी मना कले दीदी नहीं जैथिन नहीं जैथिन, भारी बुरी नहीं उठबे के छै की तखनी कहै छी? आँय? एकर तऽ किस्मत फूटल छलै जे बेकरा से बियाह शादी भऽ गेलै। ओ सब बात बादो में होतै, चलू पहले डॉक्टर हाँ के हाँ पास ले पहले चलू। डॉक्टर लऽ चलिए समझ। ले चल, डॉक्टर लग ले की चल। लऽ जेबै? ओ तऽ नमहर माँ के जे हम बेस्ती आइ कऽ देबै बेस्ती। उठ के दे रे, गे। उठाई ना कनी रे, पकड़ी ना कनी रे। उठा बौआ यौ। कनी यहाँ, कनी एम्हर से धऽ लियौ अहाँ। ओहि धऽ लियौ। नमहर माँ के तऽ घर पर जा कऽ ततेक ने बेसी करबै से तोरा पता लगतै। धऽ लियौ, बढ़िया से चलू। देने रहियै कनी ठीक से। ई सारू हमरा फंसा कऽ बेटी के किस्मत बर्बाद कऽ देलक। आइ बाप रे, तऽ हम सब छलियौ तऽ पर। नेभान! वहाँ पर सुता दै छियै। नेभान! देखियौ। आराम से आराम से आराम से। कतौ है? कोनो पता? आराम से आराम से। ए नेभान! बैठो बैठो। देखियौ। आइ नेभान कहाँ है से नहीं। बाप रे बाप, रे हमरा नेभान के घर है या मूड़ी कहाँ काटि के लऽ गेलै रे बाप। ठीक से अयो देखियौ ना, समझ, ठीक से ठीक से देखियौ ना, देखियौ ना, ये सुतल है लगे है कन। आइ हे देखियौ। देखियौ कुपत न रहा के। आइ फोप कटै है चौकी तर में लोहिया से मुंह झपने छलै, हमरा बुझल कि मूड़ी काटि के कोई लऽ गेलै। हमरा लगे है लोहिया में खा गेल त लोहिया गिर गेलै मुंह। ए ए बेलज्जा, ए निर्लज्जा नभरमा, ला शरम नहीं होया, कनको विचार नहीं होया। आय ये चुना लाल। ये कते केना दिन से हमर हम बेटी समझै के छलियै। किस्मत में ई बता गेल रे सुधरि जो, सुधरि जो। उठने होय है, उठने होय है बेला जा आय। कौन है? देखियौ कौन ने है? बेटी के दर्द होइ छै हैं? My oh my तुम्हारा ससुर है, बुझा कि नहीं? गोर लागै छी। गोर लगे छी हैं? यहाँ के तो लाजे शर्म नहीं होय है, डूब के मैं जाए तब चुल्लू भर पानी में आय। अहाँ एलियै, चलू पसखाना। देखी। देख, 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 देख। शरम नहि लगै है? लाज शरम नहीं लगे है? चलू ने तारी पिलाब एक एक बोतल दुनू। ससुर के लोग कहते चलू बस ससुर खाना। जमाय दुनू गोरा मिल के वएह तारी तऽ पिलाब। कहि रहल छियै, देखियौ संस्कार आय। बाप रे बाप, ओ सारू के नीक नहि होतै बेला जा सारू के, जेकरा संगे हमरा बेटी के फंसा देलक आय। देखियो देखियो कनिया के की भेलै। रे देखियो चुना लाल, देखियो, देखी कनिया की भेलौ। देखियो ई हमर बेटी ई अवस्था में है आ की जा के भेल? ई धन कटनी करै की छलै। भेल अहाँके? की भेल? देखियो धान काटि गेलै, दर्द उठि गेलै पेट में। यै की भेल, की भेल? कहलू कि पाइ दिअ इधर ने, आउ 1 सए बाबू। रुपया दिअ ने, देख देख जाइ छी तारी पिए। देखियौ भैया लाज नहि लगै छै, हमर सबके घरवाला नहि है? यै। आय उठू ने। बेला जा कहीं के आय। अखनी अहाँ की कहै छलियै? 100 रुपैआ दे तारी पिए फेरो। नहि बाबूजी, निशा टूटि गेलै ने, मोन केना दुन करै है का। मोन केना दुन और मना करै छलै नहि जो समझ की कहू, बड़ा बेकार है एकर आब छौड़ा। वही सब कहियौ जे हमर बेटी के ई अवस्था है आ ताहिमे बेचारी जाइ है अपन आय दूगो पैसा कमाए ला, ई उचित बात है? नहीं नहीं। अगर लाज शरम कनिको होइ है, कनिको बेला जा नमरमा के विचार होइ है जे हमर बहू केना जाइ है कन खेत में आय, लोग डूब के मर जैतै। औरत होय घर के इज्जत ओकरा घर में रखै है कि लोग वन में भेजै है? यहाँ छिछा रखबै तऽ केना यहाँ के परिवार चलत? कते केना यहाँ घर समझाबै छियै चलेबै? समझ कते हमसब समझाबै छियै रे सुधरि जो सुधरि जो, तैयो नहि माने है बात। ई सस्ता में हम कुटुम कऽ लेलियै आ से देखियौ ओकर भोगना भोगि रहलियै हन। इएह से लोक कहै है जे दूगो पैसा कतौ लागि जाय लेकिन नीक शादी विवाह ठोकबै ला कऽ करी। सही कहै छी अहाँ। आ से सस्ता में कऽ लेलियै। शरम नहि लागै तोरा? आय एक नंबर के फटीजर है आ जै समय में देखे ला आयल रहियै घटकैती में, हाँ। ई दोसरा आदमी के पलोट देखा देलकै, बुझलियै? आब तऽ हमरा बेटी के किस्मत एकरा संगे बन्हा गेलै, अब केना तोड़ियै? आय इधर इधर आओ। आय ई कोन छिछा है यहाँ के? आय कोन छिछा है? जतेक रुपैआ के यहाँ दारू दारू पी जाइ छियै आ उ पैसा जे घर के साग सब्जी में आय कनिया के ओढ़ावा पहिरावा में जे खर्चा करबै, खान पियन में खर्चा करबै तऽ दिक्कत होतै? आय अहाँ घर में कोन दुख तकलीफ कहियो होत? आ से यहाँ जे है दारू तारू जाके उड़ा दै छियै, एना परिवार चलत? ठीके कहै छथुन बाबू, जाओ माफी मांग लिअ। परिवार बर्बाद भऽ जायत। कान ससुर खोल के ससुर सुनि हो के लिअ। समझाबै हो, शरम लगेगा ही तोरा। बाबूजी गलती भऽ गेलै, आइ से हम तारी दारू नहि पियब, निशा वाला कोनो चीज रहतै से हम नहि करब। गलती भऽ गेलै आँय? माफ कऽ दिअ बाबूजी। भले आदमी छी तऽ जाउ आ ओकरा ठीक जकाँ इलाज करबियौ। आओ जाओ कनिया के देखू। बुझलहुँ पहिले, कि नहि आओ, बुझलहुँ? चलू चलू चल कनिया के लऽ जाओ डॉक्टर लग। चलू। देख ले रे सब्सक्राइबर बापू, केहन केहन लोक सब होइए पीबा कर सब आँय। पीला से लोक नीक नहि कहै है, एनामे घर परिवार बर्बाद होइ है। जे पैसा यहाँ जे है पिए खाएमे खर्चा करै छी, ओ पैसा यहाँ घर परिवारमे खर्चा करू ताकि परिवार नीक जकाँ चलए। ऐसे घर बर्बाद होइ है आँय। आ परिवारमे एहन तरहके लोक हुए तऽ ओकरा मदद करियौ, कोनो भीड़गर काम नहि कराबू जैसे जच्चा पच्चा के कोनो तरह के तकलीफ होय। अरे रे रे रे, जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।